की करिए लव लो उतारि हमर पुतहु छै। आब हरदम ओकरा कते काम जे छै से करैत रहियै, ओहि लए बर्तन आर माजि दै छियै आ तब जेबै दूरा पर गोबर करसी उठेबै, घास आनै लए जेबै। कनिया मनिया छै नया, केना कऽ कहबै जे कनिया बर्तन माजि लिअ, ई कऽ लिअ। मर कनिया, बैठू बैठू बैठू। मोन किया घुमा लगलियै? उल्टी किया भेल कनिया? केना मोन होइया? खानो नहि खाइ छी, ओहि दुआरे तऽ हमरा कोनो कामो नहि ओते हम भारी करऽ दैत रहै छियै। माथ घुमैया केना दन। माथ घुमैया आओर केना? तऽ दवाइ दवाइ आनि दौं चौक परसँ? चलबै डॉक्टर लगै? ना। तऽ आओर की होइया? एना उल्टी होइया, मोन घुमैया, आँय की भेल आओर? पेटमे दर्द होइया। पेटमे दर्द होइ छै? ई कहिया से एना हुअ लागल हन? गे माय गे, जी मचलै रहल छै। किछु दिन से होइया। जी किया घबरा रहल यऽ ये कनिया? मोनो पच पचाइया? हाँ। आ कुछ खाइयो के होइया चहटगर महटगर? सही है? हाँ। गे माय गे कनिया, ई तऽ लगै छै कि जे धियापुता होनहारीके लक्षण ये। हमरा छौड़ा जे रहै पेटमे तऽ अहिना चहटगर महटगर खाइके मोन होइ, जी उल्टी उल्टी फुल्टी होइ, जी मचलैत रहै छलै। ओनाही होइए? हाँ। गे दैया हो दाता दिन कर आ तऽ सुनि लेलियै। आरे के करायंगनामा में होरी लाजना लेथिन, होरी लाजना लेथिन कि ना कायंगनामा खुशी। आरे हमारे अंगनामा होरी लाजना लेथिन, होरी लाजना लेथिन, भरि गाँव मिठाई बाँटबै हम। ये कनिया, कहलहुँ कि अहाँ जे छै से आब नीकसँ बैठल रहू। बैठू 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 बैठू। कथी खेबै? मखानके खीर खैबै? जे खायके मोन हैत कनिया, हम से अहाँके खियाब। आ कहलहुँ कि अहाँ बेसी चलबै फिरबै नहि, नहि तऽ डोलि जेतै तऽ बच्चा जे छै से अथी डोलि जाइ छै तऽ दिक्कत भऽ जाइ छै, कतहु घुसि जाइ छै। ताहि दुआरे कनि अहाँ सुतले रहब, हम खाना उना बना कऽ अहाँके बिस्तरा पर देब आ खा कऽ थारियो नहि धोअब। आ ई जे नहेबै तऽ साड़ी ताड़ी नहि खींचब, हम अपने जे छै से खींच लेबै। नहि माय, हम कऽ लेबै। नहि, कहलहुँ कनिया कि अहाँ अङ्गनेमे रहब आ कतहु नहि जायब आ किछु नहि करबै। हम आबै छियै तऽ बर्तन पहिले जाइ छियै चौक पर, मिठाइ आनि कऽ पहिले हम टोलामे बाँटि दै छियै। कनिया, पोता पोती लए हमरा काया जरै छलए, ताहि दुआरे अहाँ किछो नहि करब। हम जाउ, आबै छी बाजारसँ। मिठाइके एखन कोन जरूरी छै? गे दैया के दैया, अखनी बाँटबै, फेर जहिया जनमतै, छठियार हेतै, तहिया तऽ पूरा जे छै से एकदम भरि कऽ कार्टूनके कार्टून बाँटबै। अहाँ एतै बैठू, हम आबै छी चौक रहब। सुने से हँ, कथी कहै छियै? ई सब करैके एखन कोन जरूरी छै? बादोमे भऽ सकै छै। हँ, छै नहि तऽ कहलहुँ की कनिया, हे देखियौ कनि अहाँ अपना ताबे नहिरा फोन कऽ दियौ तऽ लिअ। कहबै अहाँ अपना माइयो भौजारके कहियौ, भऽ सकै छै तऽ अपन अइतै। अहाँ अपना पप्पोके बोला लिअ, भाइयोके बोला लिअ, हम आबै छी मिठाइ लऽ कऽ। बाप रे बाप, हम एते बड़का बुड़बक छी जे हम अपना नैहरामे फोन कऽ के जे कहबै कि हमरा धिया पुता हुअवला छै? की कहतै कि 6 महीना बियाहके नहि भेलै, एकरा पेटमे धिया पुता कतऽसँ चलि गेलै, जबकि हमर बियाह भेलै, हमर घरवला बहरा चलि गेलै। नहि करबै फोन। बुढ़िया जे जहिया जानतै कि ओकरा बेटावला धिया पुता नहि छै, दोसरवला छै, ओकरा पर तऽ पहाड़ खस पड़तै। देख लेबै, बाप रे, शाम से गेदा गेदा एते खुशी। हाँ यौ बौआ, बड़ा की खुशी। कहूँ, एते खुशी भेलहुँ कथी भेल ये जे काकी? कि आज तक हम बचपन से लऽ कऽ एहि 55 तक आज तक हम खुशी ओहिमे नहि खजाना भेलहुँ। मिल गेल की? हाँ यौ बौआ, वएह समझियौ, वएह समझियौ जे खजाने मिललै। खजाने हमरा पुतहु के बच्चा होनहारी छै। जाइ छियै चौक पर आ मिठाई आनि कऽ भरि गाँव बाँटबै। अहे लेल खुशी छियै? जे मे हमरा बेटाके बियाह नहि होइ छलै से मौगी सब जे कहै छलै, ए लालमुनिया अहाँके जे छै से कुमार रह, ओकरा जे छै देहारा वालीके तकरा पोताके जे दिन कोरा के लेलहुँ तऽ ना हमरा कोरासँ छीन लेलक अथी आब तऽ हँ, आब तऽ हमरा अपने पुतहुके बच्चा हेतै आ नीकसँ जे छै से खेलेबै। काकी तऽ कतेक खुशी नहि भेलै, कनि जानै छी ने गाँव आइ कहै छै असल सोना जे छै से जरै नहि, असल बेटा मरै नहि। कथी लए हमरा की करतै आजकल के मौगी बुढ़िया सब? सब नहि देखै छियै अहाँके देखत खुशी तऽ तब कहूँ देख लै छी दुनिया सबके। कुछ कहलहुँ कि हाँ। डेनिया भुजगनिया की तो सब भगवान के बच्चा छै, भगवान सबके नहीं बता करू एक सबके नहीं बता। ए सूरज उगलखिन हँ तऽ आँचर से झपेते झपेते कहलहुँ अहाँ अपना माँ के कनी भेज देबै अंगना, ओना तऽ हम अंगना। मिठाइ लऽ कऽ अयबै तऽ अहाँके अंगना हम पहुँचा देब, भरि गाँव बाँटबै, एकोटा अंगना नहि छोड़बै। अच्छा, कोई बात नहीं, हम भेज देब। जाइ छै ऑर्डर दऽ कऽ, नहि हमरा उठतै ने तऽ ठेला कऽ लेबै आ पूरा एतेक मिठाइ हम उठा- मिठाइ लेबै से जे ठेला लेबै, मैया ठेला गे लेबै। जते खर्चा हेतै तऽ हेतै, लेकिन मिठाइ पूरा गाँव बाँटबै। तक अरे बुढ़िया के की मालूम है, बाप रे, मीठा बड़ खुशी है पोता के खुशी में, ओकरा बुढ़िया के की मालूम है। अरे प्यार तऽ ओकरा पुतहु से हम करै छियै, बेटा तऽ हमरे वाला होतै। अरे बाप रे। हाँ ये अहाँ ओ खाली करैत रहू। बच्चा जे भेलै तऽ हमरा किया नहि पहिले खबर बतेलियै? हाँ? की भेलै जे? हम अहाँके साउस से हम जब सुनलियै तब हम खुशी से रहल नहि गेल, मगर ओहि टाइममे तऽ अहाँके साउसके हम कनि चपबसी दे देलियै छल। कनिको अहाँ हमरा खबर देलियै? कनिको मोबाइलोसँ कऽ दैतियै। बाप रे, की एते हम खबर खुशी दी? हो गेलहुँ कि मत पूछू। की खबर दी? तऽ अहाँ अइतियै जैतियै, अहाँके तऽ कहिए दैती। जो अहीं वाला छी तऽ अहाँके नहि कहबै तऽ ककरा कहबै? लेकिन सासके बताना कते जरूरी छलै। हमर तबियत खराब भेलै तऽ हुनका प्यार पता हम अहाँ चललै। से करै छियै तऽ अहाँ कनिको माया रहल? हँ, पहिले साउसके बता देलियै, पहिले हमरा बतेथिन ने। जानि गेलियै ने, भऽ गेलै तऽ। जान एहिले तऽ हमरा दुख है कि अहाँके मुँह से हम नहि सुनलहुँ हँ, साउसके मुँह से सुनलहुँ हँ। ई कोनो बात भेलै कहियो? आब तऽ हम पूरा गाँव मिठाइ बाँटबै, हमरा की है, हमरो बेटा होतै। अरे बाप रे बाप, अखन ई सब करऽके कोइ जरूरी नहि छै। अरे नहि, हम बात मानब, हम तऽ देखबै डीजे बजेबै, डीजे 4 दिन तक। सुनू ने। कहतै कि हँ फुचको के। एतबो उतावला नहि भऽ जाउ ताकि लोग जे छै से शक करऽ लगै, बुझली? वही के कियाकि सब अहाँके हमरा भैया दोसर एतऽ नहि छथिन ने, ओ तऽ बियाह भेलै चलि गेलै। तऽ आओर कथी होतै केकरो बियाह भेलै चलि गेलै आ ई धिया पुता अहाँके छै से हम बुझै छी, अहाँ बुझै छी, हमर सासो अखन तक नहि बुझै छै। हमरा घरवालाके तऽ मालूमे नहि छै, ओ तऽ सोचे नहि सकै माने छै हमरा कि 6 खुशी पर महीना अहाँ बियाह। पानी फेर दियौ, पानी फेर दियौ। अहाँके पता नहि कि हम कते खुशी अरे छी। नीक जकाँ हुअ दियौन तऽ कोनो बहाना बहाना लगा के हम मिठाई बाँट अहाँके लेब। सास की मिठाई बाँटतै, सास की मिठाई, ओकरा से दुगुना हम मिठाई बाँटबै। जे मिठाई बाँटब, लेकिन अरे अहाँ अखन से हम देखार भऽ प्यार- जेबै ने। प्यार करै छी ने ये। देखियौ, हम कहाँ कहै छी प्यार नहि करै छियै? अभी चलू ने, काकी गेल है मिठाई किने, चलू ने घरमे बतियाइ छी। हाँ? घरमे? हाँ, अभी कोई नहीं। चलू ने, अहुना ने हमर माथ बहुत नचैत रहै। अरे टेंशन किया लै छियै आँय? हम छी तऽ अहाँ डरै छियै आँय? जब हम करब तब ने अहाँके डर। जब हम अपनाबै ला चाहै छी तब अहाँ किया डरै छियै? ठीक छै। जब प्यार किया तो डरना क्या आँय? देखियौ, अखनो अहाँके करेजा करे जा, करे जा। अरे हम तऽ आब खुशी एते हो गेलै कि चलू हमरो। अरे जे छौड़ा सब हमरा जे दूसै छलै ने, ओकरा बाँटेबै, मिठाई बाँटि बाँटि के जलेबै। अहाँ कथी बुझै छियै? चलू। चलू। चलू, चलू। घरमे बतियाइ। गेदा गेदा, कते लेट भऽ गेलै, तते ओ चाची सब हमरा घेर लेलकै, भौजी सब, की करियै? के घेर लेलक? कथी भऽ गेल? की कहूँ, मझोन वाली जे हमर दियादनी छै ओहो घेर लेलकै आ लड़ान ढोट वाली आर सब। जाइ छियै कनि चौक पर बौआ, मिठाई के ऑर्डर दै लए, मिठाई आनै। मेहमान? बाप रे बाप, बौआ, मेहमानो सब बढ़ि कऽ छै, की बताउ। के आयल छै मेहमान? यौ बौआ, हमरा पुतहु के बड़ हँसी न गाबै की छी। कहूँ, कहियो ने एते खुशी मिलल छलै तते खुशी हमरा मिलल यऽ। ताहि दुआरे देखै छियै मेन रोड दऽ कऽ नहि गेलियै, कहलियै घुमाइ लगतै एहि खेते खेते, ताहि दुआरे जा रहल छी। आ जाइ छियै ओकरा जतेक जे छै से मिठाइमे जते दोकानमे हेतै पूरे खरीद लेबै आ पूरा गाँव जे छै से मिठाइ बाँटबै। एहन कोन खुशी ये जे बौआ। पूरा गांव के बटबै आ पूरा दुकाने खरीद यौ लेबै? बौआ, यौ बौआ, आब की कहूँ बौआ, यौ एते खुशी छी जे हमरा खुशीके जे छै से ठेकाना नहि यऽ। ये काकी, बतेबो करबै तऽ केहन खुशी ये हैं? बौआ नचा ये। नचा के जे छै हमर जे छै डाँड़ तोड़ देलहुँ अहाँ। बौआ, नचाम अखन कतऽ, नचाम तऽ जे छै से कुछ दिन के बाद। हमरा पुतहु के बच्चा होनहारी छै, ताहि दुआरे हम जाइ छियै पूरा गाँव मिठाइ बँटबै। छठियार जे हेतै ताहि दिना डीजे बाजा रखबै आ ओहि दिना जे छै से काफी जे छै से नाच गान सब हेतै। की कहूँ बौआ। हाँ, तऽ हम जाइ छी बौआ, अखन हमरा ना काकी। हाँ, की बोलू ने। एते जे नाचै जे छियै हैं, से किया नाचै छियै? बुझो मैया गे मैया। आइयो बौआ, आओर अहाँके खुशी नहि भेल? ये खुशी हैं? तऽ भेल। सुनू ने, एकटा बात कहब। हाँ, बोलू ने, कथी कहै छी, बोलू। देखू, गुस्सा नहि करब। ए मैया गे मैया। ई नहि कहब जे हमरा खुशी देख कऽ जरैया। हाय। हम केला खुशी देख कऽ जरब काकी? बौआ, हम केला जे छै से ई तऽ आओर खुशीके बात भेलै। जे बात बोलबै से बोलू। आइ हमरा कुछो जे छै से गोसा गोसा के रहत। अहाँके पुतहु के जे पेट मे बच्चा जे है, हँ हँ हँ, पुतहु से पूछलियै जे केकर धिया पुता छै ओकरा पेट मे? गे माय, गे माय, हैया बियाह भेलै हमर बेटासँ तऽ हमरा बेटेके बच्चा छै कि कोनो पड़ोसीके बच्चा हेतै? की बात कर रहल छियै? हे काकी। आँय? सुनू, नेंगरा काका नहि छथिन? हँ। ओकर बेटा हमरा भेटल रहै, बुझलियै? तऽ अहाँके पुतहुसँ आ फुचका नहि यऽ, हँ, ओकरा दुनूमे चक्कर चलै छै। है, ई की बाजै छी अहाँ? जाउ। हम ई नहि कहि रहल छी काकी यौ। जे ओकरे धिया पुता छै, लेकिन चक्कर चलै छलियै। अहाँ जे बात जे कहलहुँ हँ ने, तेँ लऽ कऽ हम कहि देलहुँ, तऽ आइ तक हम कहियो कहलहुँ ई बात? ऐ यौ, हमरा बेटासँ बियाह भेलै आ ओकरासँ जे छै से कथी हेतै? ओकरासँ कथी चक्कर चलतै? दियर भऽ जाइ छै, कोनो हँसी मजाक भेल हेतै। बात तऽ सही छै हुआ, भगवान हमर करे बेटाके जे अहाँ देखै जे कहि रहल छी सएह होय, लेकिन छौड़ा जे हमरा जे कहलकै ओकर बुझियौ, हमर बेटा एखन नहि छै, चलि गेलै हना लुधियाना, तेँ अहाँ जे छै से एहन बात बोलै छियै। हम आँय? कैला बाजब काकी? ठीके छै, खुशीके बात छै तऽ हम कैला जे छै अहाँके ओहिमे पानि ज्यादा दिन डालब? कहाँ भेलै हन हमरा बेटाके? देखियौ, बस भऽ गेलै 7 महीना बियाहके भेलै हन आ बस हमर बेटा जे छै से बस चलि गेलै। काकी, अहाँ पुछियौ पुतहुसँ, बुझलियै, जे एना एना जे छै केकर धिया पुता छै। या तऽ घुमा फिरा कऽ बात करियौ जे अहाँके आरो ओकर फुचकासँ कोनो चक्कर बौआ, चलैया। लेकिन हम से नहि पुछलियै कनियाके। हमर बेटा तऽ बियाह भेलै आ चौठारीके दिन 8 दिनके बाद चलि गेल। तऽ बस अहाँ कनि मनि दिमाग लगबियौ, बुझलियै? लेकिन ई जाउ। क्या महीना हमरा बात- भेलै से पहिले जाउ, पहिले मिठाइ लऽ कऽ आबू या पहिले घरे जाउ, जे करऽके से करू, बुझलियै? ओते कैला अथी भऽ रहल छी अहाँ? नहि बौआ, पहिले मिठाई वाला के जाइ छियै। कहलक कि पहिले घर जाइए। ऑर्डर दऽ दियौ। आब कहै छै मिठाइ ज्यादा लेबै, जे करऽके से करू। पहिले हम मिठाइके ऑर्डर दऽ कऽ तब हम पहिले पुतोहके पूछि लै छियै जे कए महीना भेलै हन बच्चाके। महीने नहि हम पुछलियै। ओ जा। 7 महीना बियाहके भेलै। गे दाइ, गे दाइ। भैया, कतऽ जाइ छै? कतऽ जाइ छै? कनि जाइ छै, कनि बजेने छलियै केओ तऽ ओकरेसँ मिलऽ जाइ छै। मिले ला? हँ, आ कहलहुँ हँ। बोला। ओकरा केना कहियौ? कहियौ जे छै कनि तू सब कथी बोला ना। शादी करियौ। हमरा से बात। कहलहुँ, घुमा फिरा कऽ बात नहि करू, बुझले? कहलहुँ हँ, ओ ललमुनिया काकी नहि छै, हुनका पुतोहुके पेटमे जे धिया पुता जे छै से सुनऽमे आबि रहल छै तोहर धिया पुता छौ। हँ, ई बात सही छै कि गलत छै? हम तऽ कहै छी दीनानाथ से ई बात झूठे होइ, किएकि तू तऽ एहन नहि छै। केना बतैयौ? केको कहबो नहि ना। हम कथी लेल कहबै? नहि कहबऽ तभिए हम बतेबो, नहि तऽ नहि बतेबो। हम कथी लेल कहबै? कहै नहि। सुनै छै से सहिए बात है। हम कह कथी हम छुपैयौ ओकरा से बात? सहिए बात छै। हँ, भौजी से हमरा, हम नहि, भौजिए हमरा से प्यार करै छलै तऽ हम कऽ लेलियै। हे, पागल आदमी छै की? ललमुनिया काकी तऽ पागल भऽ रहल छै। कहै छै हमरा जे छै बेटा पोता आयत, कहै छै मिठाइ बाँटब पूरा गाँवमे। हैं? बुढ़िया ओ जे सुनतै तहन तऽ ओ तऽ मरि जेतै बुढ़िया। झूठे के बुढ़िया पागल भेल है। झूठेके पागल हेतै? हैं? हमर गलती नहि, ओकर पुतौहे। खिलाबै छी हम, समाजके की पता हेतै रे? हैं? ओकर पुतौह हमरा से अपने प्यार कऽ लेलियै। सबके जाइ छलै मिले ला तऽ कहै छलै आब केना ने केना हमरा प्यार भऽ गेलै। अरे, तऽ आब ओ बच्चाके के अपनेतै रे? हैं, यदि पता चलतै तहन तऽ फेर केओ अपनेतै ओकरा? हमरो तू सब कथी करै छै रे गाँव डर तऽ समाजमे? हमरो लगे, की करिए बाप रे, ओ तऽ एक नंबर न न अथी है, झगड़ा झगड़ा। तू आब बियाह करबही ओकरासँ? हैं, धिया पुता जे पेटमे कऽ देलियै से? हम केना बियाह कऽ लेबै कुमारमे? कुमारमे ठीर पेट कऽ देलियै से नीक बात, आ बियाह नहि करबिही? तऽ गलती हमरे नहि ने, ओकरो। ओहे तऽ हमरा प्यारके चस्का लगेलकै ने। जाइ छलियै खेले ला, बतियाए लेल तऽ जो, तोरा सबके चक्करमे हम नहि पड़ब, बुझले? नहि तऽ जे नहि से भऽ जायत हमरो। गाँवमे शोर नहि करियै। अरे, हम की करबै शोर छौ? बुझला नहि, एकरा काकाके जे छै तोहर बेटा जे छै, दोस्ते छौ ने, उएह हमरा किछु किछु बात कहलक, तेँ हम तोरा कहलहुँ, नहि तऽ हमरा की लेना देना? हमरा तऽ ई बात पता छै। तऽ ओहि लेल तो ठण्डा ए मुट्ठी जे बन्द करबिही तऽ कहियो तऽ खुले पड़तौ। तऽ ओकरा एते एतबे कहने छलै कि हम प्यार हो गेलै। ई बच्चा उच्चाके बातमे ओकरा मालूम नहि, सार केना ने केना ठण्डा भऽ गेलै। जे करऽके छै से तूहे सब करही, बुझली? हल्ला नहि करियै। नहि तऽ कही जे छै अपना लेतै आ किछु रुपया तुपया दऽ कऽ जे छै मामला रफा दफा कऽ दे, नहि तऽ फेर बियाह दान कऽ कऽ लऽ जाए। हाँ। तऽ काल्हि भेने हो हल्ला हेतौ तऽ की करबिही? तोरे सबके कहै छै, तू सब जे करबह हम चुपचाप। हम की करबो? हम तऽ कहै छियै चोटे पर जाही आ ललमुनिया काकीके बैसा कऽ, बुझले, आ कनि कही जे किछु किछु पैसा लऽ लिअ। ओहि मौगियोके कहि दही तऽ किछु झगड़ा पैसा लऽ ले। उ माने वाला नहीं है बुढ़िया। तखन तऽ आब जे करक छै से कर। ठीक है, जाइ छियौ हम। मिठाई के तऽ ऑर्डर दैये देलियै आ पूछै छै जे कै महीना के बच्चा छै। कनिया ये के कनिया देखियौ। हँ कनिया एने सुन, एने आबू, अहाँ बैठू, सरिया के जुगता के बैठू, जुगता के। कहलहुँ कि कनिया जे ई हमरा खोलि कऽ बता दिअ, हमरा तऽ ठेकानो नहि छै जे कै महीना बियाहके भेलै हन आ कै महीनाके अहाँके पेटमे बच्चा छै। किया तऽ हमर बेटा से बियाह जे भेलै तऽ चौठारीके 8 दिनके बाद चलि गेलै हँ, चलि गेलै हँ ने, तऽ कते महीना भेलै हन बियाहके? हमरा ठेकाने नहि आबि रहल छै। बियाह के 5 क्या महीना भेलै? 5 महीना के 6 महीना के 7 महीना कते दिन भेलै? 5 महीना भेलै। 5 महीना भेलै तऽ कते दिन के यऽ? हमरा 5 महीना के अहाँके बच्चा यऽ। ये कनिया तऽ 5 महीना के तऽ पूरा एते गो पेट भऽ जाइ छै। 3 महीना। 3 महीना के छै। आ ये तऽ हमर बेटा बीचमे कहाँ अयलै हन? ये हमरा जे छै से गेलियै हन तऽ ओ काकी आर ओ सब कनिया सब जते छलै सब घेर घेर कऽ कतऽ दौड़ै छै। मिठाइ गेलियै ऑर्डर दै लए तऽ कहलियै, कहै छै कि हँ, हम कहलियै हमरा पुतोहके पेटमे बच्चा छै। तऽ कहै छै आइये अहाँके बेटाके गेला जे बियाहेमे सुनलहुँ जे चलि गेलै तऽ कते दिनके कनियाके बच्चा यऽ? एते दिन तऽ नहि बाजै छलियै। उठियौ तऽ कनिया, उठियौ तऽ, उठियौ ने, उठियौ ने, उठियौ ने, उठियौ ने, आगे पीछे घुमियौ तऽ। ये कनिया हमरा तऽ शक बुझाइ पड़ैए, ई की केलियै ये? किया तऽ हमहूँ तऽ नहि छै जे बच्चा नहि छलै, हमरो सबके बाल बच्चा हम जनमै नहि छियै। पता चलै छै जे 5 महीना 4 महीना 5 महीना भेलै बियाहके तऽ एते टाके पेट रहै छै। 3 महीनाके तऽ 3 महीनाके भेलै तऽ केना भेलै? आँय, ई तऽ नहि छै जे हमरा बेटा लग अहाँ बाहर गेल रहियै या चाहे हमर बेटा बीचमे अयलै, ई केना भऽ गेलै? कोनो जे छै से अथी नहि छै, दालि भातके कर जे खैलियै अपने मने भऽ गेलै। बात एहन छै ने जे ई बच्चा हिनका बेटाके नहि छै। हमरा बेटाके नहि छै बच्चा? आखिर केकर बच्चा छियै? की बाजि रहल छी अहाँ? ठीके कहै छी, हिनका बेटाके बच्चा नहि। तऽ केकर बच्चा छी? काकी अखनी अइना अहाँके जरूरी रहै। अहाँ गेली तऽ की हमरा अखन माथामे आगि लागल यऽ, अखन माथामे आगि लागल यऽ। बाकी का मीठ के जगहमे हमरा जे छै से मरचाइ नमक गुरा गेल। एना किया बोलै छी अहाँ? चुपे रहू। बता, बता केकर वाला छी? आँय, ककर वाला? केकर वाला? की सुनि रहल छौ? की हमर पुतहु कहि रहल छै? सहिए बोले। हौ दैबा, हौ दैबा, बाप रे बाप, जे हम बुझै कि जे तऽ फूल के कली छियै से तऽ पूरा ठकचल फूल के कली हमरा भेटलै। ई की केलही रे? अरे तब तू मीठा मीठा जे छै से एते बात बोलैत रहै छली। मीठा नहि काकिए, हमरो माने धीरे धीरे प्यार भऽ गेलै हमरो आ भजियो के हमरा से हो गेलै। लाज नहि तोरा कर, लाज नहि भेलौ एको रत्ती? एहिमे जखनी गलती- दोसर बेटी पुतोह के देखै छियै सासु माय नहि रहै छै अंगनामे तऽ तखनी आबै छै। गे मौगी, तोरा लाज लाज नहि छौ? ओतेक सुन्दर हमर बेटा, आँय, ओते इंद्र पर जगती आ से जाके जे छै से तू की कैलही गे? तऽ भौजी से बतिया लेल टाइम देख के अयबै। आइ तोरा माय के कहि कहि हम पंचायती बैठबै छियौ। ई कते बड़ा तू अथी केलही? आ तोरा पर केस करबौ, जेल के हवा पिएबौ। केस काकी, ई देखो, ई सब करै से ठीक है? अहाँके बदनामी नहि होयत? की करबही, आब तऽ हमरा बेटासँ कोइ रिश्ता नहि रहलो, एहि घरसँ कोइ रिश्ता नहि रहलो। हम की सपना सजेने छलहुँ जे एते सुन्दर पुतहु आयत। मिठाई वाला के 1 क्विंटल के जे छै से हम ऑर्डर दऽ के अयलहुँ हन आ गे धचिया 2000 रुपैआ बेना धरा कयलियन। आइ की दलही कऽ गे? की खुशीमे तू गम कऽ दलही? ई पहिले एना कह। करे से कुछ होयत काकी? ई पहिले कह जे केना कतऽ रहबी? आ आब तऽ दूटा जे छै से नैया चलै छौ, एहि नैया पर चलबही कि एहि नैया पर चलबही? कतऽ चलबही बता। हमरा नहि किछु बुझाइए। नहि किछो बुझाइ दै छौ, लेकिन हमरा तऽ बुझाइ दै छै। लेकिन हम जे छै से एना नहि हम रह देबो। आरामसँ जे छै से दुनू जो रख गऽ आ भरि मोन बतैहे, भरि मोन रखिहे। प्यार के लिए गलती हो गेलै, आब ई कहि तऽ समाधान निकालियौ ने। समाधान तऽ कथी हमरा हाथे भेज भेजै छियै? ठीक छै, हम समाधान तऽ जे छै से उएह हम ठीकसँ हम निकालि दै छियै। नहि कहितियै तऽ महीना जोड़ै छलियै। लोकसभ कहलकै ने जे एते दिन बियाहके भेलैए, धिया पुता कए महीनाके। एने या, एतऽ या, एतऽ या। देखू काकी, सब ठीक करै काटी छी। ई बात है। छोड़ देथुन ने। माने दोसरा के बेटा के माने आराम अहाँ से बनबै। बजला एको बेर मौगी कल मुही तऽ आइ तोरा हम देख, आइ तोरा हम बापक बियाह मैया के सगाई आराम से बैसो। देखो, हमरा बैठ, हमरा माय बैठ बाप आराम से, दुनू के चुमाउन करै छौ। बैठ बैठ आराम से। काकी, देखो, ई काटी सब ई बात ठीक नहि है। करै छियै। हले धर धर काटी बात धर, एना धर धर। और ओना की चुपचाप मिलै छलै? दही दही 5 बेर दही सिन्दूर ले। ई सब ई चीज भगलो नहि कर। लभार, ई चोरबा के सिन्दूर भलो। ई पेट में बच्चा छौ हमर मम्मी तकरा रहै लेल नहि छौ। देतै। ई घर में हेक रे जो टाटी बात ने रे। आब आराम से रुक, खोल दे, खोल दे पहले, ओना तऽ तू हम भागि जेती है। दोसरा के बेटा के एना बर्बाद नहि करियौ काकी। अरे टाटी बात, रुक, तोरा हम बतबै छौ। तू जे कहै छी बर्बाद कर ले, हमरा बेटा के जिंदगी खराब कैली। तऽ आँय, बुझलियै दू कि- एगो घर ने दू दू तीन तीन गो घर के बर्बाद तू कैली। एकर नहिरा के बर्बाद कैली, नानी गाँव के बर्बाद कैली, हमर नहिरा के अरे बर्बाद कर, ना चार चार गो घर। ना बुझ छलै तऽ प्यार हो गेलै धीरे धीरे। आब हम आब तऽ बात बुझि गेली ना। आब जे छै समय के धर धर, हाथ में हाथ धर, भाग हमरा ओहिठाम से भाग। छिनरा छिनरी सब तहिने हम नहि जानलहुँ एहन कुलमे दाग लगबै वाली जे छै से भऽ गेल। ठीक छै, हम बेटाके जाइ छियै फोन पर, हम केनाहु केनाहु कऽ कहबै कहबै बौआ रे, हमे बाध बन चलि गेलियौ, मौगी कतऽ कहाँ गेलहुँ, नैहरा गेलहुँ, कतऽ गेलहुँ, लेकिन अपन अयतै तऽ पता करतै। लेकिन आब हम ठोकि बजा कऽ बियाह करब, एहन कुकर्मी सब भऽ गेल रहए।